चैती दुर्गा के मेला चलि रहल है तऽ हम चलि गेलियै मेला देखऽ। मेला में एगो खेला देखलियै, एगो हीरो छोड़ा। आइ काल्हि के हीरो छोड़ा के बुझले है, बियाह में दऽ देलक मोटरसाइकिल आ कनिके दिन के बाद ओहिमे तेलो भराबऽ के पाइ नहि, आ घर में तेल तरकारी रहू नहि रहू, उधारियो के गुटका मुँह में चिबैया, आ घर में आटा के कम आ मोबाइल में डाटा के बेसी फिकर रहे। तेनाहिए एगो हीरो छोड़ा जे चलि गेलै नाश्ता वाला दोकान पर आ देखलकै जिलेबी छनाइत, तकर मन तऽ लुसफुसाए लगलै जिलेबी खाइ लए, लेकिन जेबीमे एको टका है नहि। कनी काल एन्हर ओन्हर देखलकै आ जिलेबीके दोकान पर बैठ गेलै। भुखायल तऽ छेबे छलै, लगभग आधा किलो जे है से जिलेबी खा गेलै। आ खा लेलाके बाद दोकानदार पाइ मंगलकै तऽ ई छोड़ा कहे हैं कोनो बात नहि, अबिते रहै छी हम सब दिन मेला अयबै, 10 दिन जे तू चिंता नहि ने कर, दैए देबऽ ने। दोकानदार कहै से सब नहि चलतौ, चल अखन खेला अखन पाइ ला। तऽ छोड़ा कहे पाइ तऽ अखन नहि है, नहि विश्वास होइ तऽ जेबी तलासि ले। दोकानदारके बुझेलै झूठे कहैए, जेबीमे ऊपर नीचा पूरा तलासलक तऽ एको गो रुपैआ नहि। दोकानदार पिता कहिए घर में चा दऽ देलकै आ कालर पकड़ि कऽ नीचा माटि पर पटकि देलकै। आब एकरा अंगा तंगा में सब में जे है से गर्दा लागि गेलै। तभी छौड़ा जे है से गर्दा झाड़ैत उठलै आ कहलकै है है एना कर न बोलू, जे से इएह भाव में आधा किलो और दऽ दह न जिलेबी, कनियो छलै कहने गाम पर नेने अबै लए। एगो छौड़ा के एनाहिए बियाह सेट भऽ गेलै तऽ ओकर संगी साथी सब सब किछु किचबै, एहन कनिया हेतौ, एना हेतौ, ओना हेतौ। आ इहो मने मने सोचैए केहन कनिया हैत, मरखाहे हैत कि सौद हैत, किएक तऽ गाँवमे कए गोटाके खेला देखने रहै। तब एकरा मनमे उथल पुथल भऽ रहल है। तब एकाएक एकरा याद आयल बाजारमे जे देखने छलियै एकटा बोर्ड लागल ज्योतिष महाराजके, जाइ छी ओकरा लए हाथ देखाबऽके लेल। तऽ ज्योतिष से हाथ देखौलक, कहलक देखियौ तऽ पंडीजी बोलू जे से हमर जे से हमरा बियाह के बाद केना की स्थिति रहऽवला है। पंडीजी हाथ देखलक, कहल हँ बच्चा बोलू बियाह के 3 साल बड़ा कठिन लागि रहल हो, 3 साल तक तोहर कनिया तोरा से बर्तन मजबौतो, बियाह के 3 साल तक कनिया तोरा से झाड़ू मरबौतो, बियाह के 3 साल तक तोरा से कपड़ा धोतो, बियाह के 3 साल बड़ कठिन लागि रहल हो। आब ई छोड़ा उत्सुकता से पुछलक कि 3 साल कठिन है ताहिके बाद पूछि लै छियै। तऽ कहलकै अच्छा पंडीजी एहिके बाद? तऽ पंडीजी कहलकै एहिके बाद कथी, एहिके बाद तोरा आदत पड़ि जेतौ एहि सबके। एकटा चेला एनाहिए गुरुजी के बड्ड सेवा केलकै, बड्ड सेवा केलकै, चेला कुमारे रहे। तऽ एक दिन जे है से ओकर गुरुजी प्रसन्न भऽ गेलै, कहलकै बोलो बहुत तू सेवा केला, हम एकदम प्रसन्न छौ, कुछ बोलो मांगि ले आशीर्वाद जे मांगऽ चाहै छै से। तऽ ओकर चेला जे है से सोचि समझि कऽ कहलकै बोलू हमरा इच्छा है कि हम लम्बा उम्र जी, हमरा एहन वरदान दिअ कि खूब लम्बा उम्र से जी। अब ओकर गुरु महाराज मने मने सोचलकै कि आइ काल्हि 500 बरिस कोइ जिए है, की करिए। तऽ अच्छा तऽ गुरु महाराज कहलक एना कर तू जे है से बियाह कऽ ले। चेला कहलकै आयौ बियाह से आइ उम्र से कोन लेना देना है, एहिसँ जे है से हमर उम्र बढ़ि जेतै। तब गुरु महाराज कहलकै बियाह करऽ से उम्र बढ़ि नहि जेतौ, लम्बा उम्र जे जियऽ के इच्छा हो ओ समाप्त भऽ जेतौ। हाँ तो एनाहिए हम अपने सबके बीच हँसाबऽ गुदगुदाबऽ के लेल विभिन्न प्रकार के वीडियो या मिथिला के विभिन्न तीर्थ दर्शन या मिथिला के शुभ समाचार या हँसाबऽ गुदगुदाबऽ के लेल अपने सबके बीच अबैत रहै छी। ताहिके लेल अपने सबसे एक बेर फेरसँ निवेदन करब कि अहाँ सब वीडियो तऽ देखै छी, लेकिन वीडियो के ऊपरमे पेज के नाम हेतै हम सब छी मिथिलावासी, ओहिपर फॉलो नहि कऽ रहल छी, बटन पर जाकऽ फॉलो कऽ दियौ, एको रुपया खर्चा नहि लागत। या नीक लागल तऽ वीडियो के शेयर करियौ। आ एनाहिए हम नव नव वीडियो लऽ कऽ अबैत रहब अपने सबके बीच। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।